डिस्को में जाए, किसी होटल में खाए। कोई देख ले हमें यहाँ कहीं घूमते आए हम, चलो इश्क लड़ाए, चले इश्क लड़ाए, चले इश्क लड़ाए लड़ाए सनम। रे छोरा, रे ई की देख रहल यौ हन रे? की देख रहल यौ हन? की भेला से? रे ई कोन कपड़ा हिनका पहिरा देली? ई छठियारी वाला पैंट? ई छठियारी वाला नहीं है, ई डिजाइनिंग है, डिजाइनिंग फैशन। फैशन? हाँ। बाप रे, रे तू बाप के नाक काटेबही हैं? ई फैशन में गांव घर के लोग देखते त की कहते? घरवा के पुतहु केहन है? की कहते? कुछो नहीं कहते। तोरा कतले अथी होय? आइए। हाँ। हमरा ओतऽ, हम अपना ओतऽ जे पहिने छलियै तऽ कहाँ कोइ बजै छलैया। हाँ। अहाँके बाबूजी चुप चुप बजने जाइ छथि। देख लियौ, अखने ने तारीफ कहै छलियै पुतहु के, आ देखियौ पुतहु के किरदार। चूना लाल। की भेलौ? तऽ घर से जे बाहर निकालही तऽ साड़ी पहना के नहीं निकालती रहे, तू की कर रहल छी? साड़ी तखन हमको नहीं पहनने आता है, हम बच्चा से लेके अब सियाना तक ले हम ये फुल पैंट पहना है हाफ। हाँ। तो बच्चा से लऽ कऽ अभी तक वहाँ हाफ आ फुल पैंट पहन लिए, लेकिन एतऽ तऽ अहाँके साड़ी पहनैये पड़त ने। हमको ना आता है तो हम साड़ी पहने रे तो तू जबरदस्ती कथी में कऽ पहना देली देगा। रे? रे एहन कपड़ा तू किया पहिरेली एकरा? तऽ पहिरतै नहि, तू कते दहेज नहि लऽ लेलक तऽ इएह ने हेतौ। कनिया, ओ ससुरी लऽ दुपट्टा जी। राखू, दुपट्टा राखू। छी ससुरी लो जी, सुनो। हाँ। बापू ने। हाँ बुढ़िया, क्या कर रही है तू? एने चलू आप। आय। मॉल में एकदम घूमे के है आ शॉपिंग करे के है। ए, अरे हर किस ने जानो हम मॉल तोरा हम। अय्या देखियो, अरे मॉल में जे तू कनिया के घूमबे ले लऽ छी तऽ कनिया छठियार वाला के ले पेंट लऽ के एलियै तऽ ई लोग सब देखतै तऽ की कहतै? कनिया साड़ी यहाँ बदलू। जाओ। साड़ी पहिर कऽ जाउ कतौ जायब तऽ। चलू चलू। इनका साड़ी कहाँ से हम साड़ी पहन ले? हाँ? हाँ। बुझियौ। बाप रे, हम सब जा रहा है तहन मार्केट शॉपिंग करने, आई बुढ़वा कह रहा है कि साड़ी पहन लो, साड़ी पहन लो। अच्छा रा, की? यदि बुढ़वा कहै हौ। तऽ की कहतौ? आँय, तोरा कहने छलियौ कन्या दहेज लेल कर, देखक तऽ गाँव घर में सुनो ना। सबके केतबा केतबा दहेज दहेगा। इसको बुढ़वा ना कहेगा तो की तोरा लेखा जुआन का थोड़ी कहेगा। है? दाई के दा- वएह मुँह से यहाँ के बाबूजी नहीं कहो है। उससे भी ज्यादा अच्छा बोले है तन ससुर इन लो जी। की? ससुर इन लो जी। ये अहाँ गारि के पढ़ै छियै? देखियौ ससुर के पैथोलॉजी कहै है। ओहे गारि भेलै। ए, हम पैथोलॉजी के दवाई हम गारि पढ़ै छियै। पैथोलॉजी नहि कहै है। तऽ कथी? ससुर इन लो जी। ओहि के मतलब की भेलै? ससुर जी। ससुर जी। हाँ, देखा कते इज्जत से नाम ले तोरा। हैं? तऽ हम चाहली कनिया ये के साड़ी। कनिया, अहाँके नहि यऽ दिमाग, ये ससुर भैंसुर या ई ससुरारि छियै, ताहिमे ई भेष में जेबै तऽ लोक की कहतै ये? सुनो ना। हाँ। तहन बंद हो जाएगा पिज्जा हाउस, हम लोग को जाने चलो, दो। चलो। ए, ये कनिया, ये। एना नहि करियौ के, किया नहि बुझै छियै? अहाँके ई लाज लाज नहि होइए जे एहि भेष में चलि देलियै हन, एहि भेष में जाइके एतऽ नैहरा नहि जायब, लेकिन ई ससुरारि छियै, एतऽ ससुर भैंसुर सब रहै छै। रे चौरा रे। जब हमरा नैहरा में लाज नहीं लगा तो ससुरा में कौन लाज? कनिया, हाँ। बुझै किया नहि छियै? ई मिथिला है आ मिथिला में एहन रीति रिवाज नहीं है कपड़ा के, बुझलियै? तोरा कहने छलियै ना। पूरा आँय। बदन ढकल रहे के चाही। रे, अपना मिथिलांचल में मिथिला के कल्चर छै साड़ी, तऽ कई कनिया के साड़ी पहन के तब लऽ जो शॉपिंग करबै लए लऽ जो, आ जतऽ घूमबै के जाय के छौ घुमा के जो। आहा, तोरा कहने छलियै हो बाबू एते दहेज लऽ के नहि करऽ हमरा बियाह। देखियौ यार। सुनो तोरा हेतौ। रे, तऽ दहेज लऽ के मतलब कथी रे? सुनो देख ना। तऽ दोसर के तू मिथिलांचल के बदनाम कऽ देबही? फुचाई काका बेटा के देखऽ केतबा लेलकै दहेज आ केहन चिकन संस्कारी पुतहु मिललै। आ ना। हाँ। तुम्हारे पिताजी जो है ना ससुर इन लो जी, आप जो है मिथिलांचल के वासी होके आ दहेज जो लिए है ना। हाँ। तो अपना सर का ताज ऊंचा किया है क्या? ये अहाँ जेना बोलै छियै तऽ आइ सबके बेटा ओते संस्कारी नहि छै, लेकिन हमर बेटा कते संस्कारी छै तें ने आ ओते। हम ही दहेज लै छियै, गाँव के सब लोग लेलकै हन, डीलर साहब लेलकै हन, समिति बाबू लेलकै हन, मुखिया जी के देखलियै हन, सब लेलकै हन दहेज। सब तऽ लेलकै तऽ हेबे 10 लाख 5 लाख लेलकै आ तू तऽ एके बेर लेलक 30 लाख। हाँ? काहे लेगा, काहे लेगा? अपना बेटा कोई देता है तो केहू के बेटी के लेके आता है। अकर मतलब ई नहीं है कि लोग जमीन जथा बेच के रे दहेज देगा। सरवा, तू मौगी के पैठ किया लड़ै छ रे? तू बाप के ना पैठ लड़बिही? तो उ जे करे है से करे दे अपना तू। इधर हैं? चोटो लगा है। घर जब बनेबो तऽ घर में रहे नहीं देबो हम तोरा से बुझले। हाँ। हमरा चारे वाला घर में नीक लागे है। हाँ। चार वाला में? चार वाला घर में रहै छी तऽ दुनू गोटा रहिए चारे वाला घर में, आ हम जे कोठा वाला बनेबै तऽ हम दुनू प्राणी रहबै कोठा वाला घर में, बुझली रे? तो तब कथी ला तू सब बाजे छै? हमर बो जे पेहरते पेहराई दिया। किया हम पेन्हा देबौ? ये। अपना नजर के सामने दुनू प्राणी एहन भेष में नहीं रहतबो, हम साड़ी पेन्हेबो अपना सामने में। ओए मदर इन लॉ जी है तहन आप भी पहनेगा, चलो पहनाता है, चलो पहले शुरू था हे, गार के यहाँ हे, पहने। कनिया संस्कार अहाँ के बिगड़ल जा रहल हन। अहाँ एखनो गिरबाना में हाथ दऽ कऽ साड़ी पेरू ना हे ना रे छोड़ा नहीं पेरतै साड़ी ना। हे चलू ये घर चलू, घर चलू। देखो चलू हमको ने। घर में ले जा रहा है अखन। चलो अब शॉपिंग कर लेते कहै छी हैं। घर चले ना, ना, घर शॉपिंग घर में नहीं हम जा कर रहे हैं। देबौ हम। छोड़ दो हमको। चल, चल। लाजस बेशरम के छै, धन एकदम ना। शरमे न होइ छै बेशर्मी के। हे काहे का शरम? एगो लाज रहे। काहे का शरम लगेगा? तऽ किया जमा एहन भेष में अहाँ? काहे का शरम लगेगा? अहाँ के शरम या कनिया, लाज छै शरम। कनिया। ए, हमर इज्जत प्रतिष्ठा के कम से कम बुझियौ। ससुर इन लॉ 20 जी छोड़ो। गांव के दूरी तक के लोग हमरा जनै है, हाँ। मान है सम्मान है, केहन केहन पर पंचायत में जाइ छी। आ एना जे यहाँ टलबै रोज सड़क पर तऽ लोग की कहतै? ऐसनो रूप में घरवा के जानना पुतहु के- जरूरी छै ससुर इन लॉ जी, ऐसनो रूप में जानना जरूरी छै। 20 गांव के लोग जे हिनका जानै छै तऽ नाम से जानै छै ने, इज्जत से जानै छै। हाँ। अहाँ नाम ले मोरै छियै, अखन हुनका हर बात में देखै छियै गायरे पढ़ि रहल यऽ। अखन हुनका सबके मालूम 20 गौवा के मालूम हुआ के चाहिए ना कि ढोराईपुर के ढोरबा अपना बेटा के दहेज लेलखिन है 30 लाख रुपया। आ पुतहु जे ले एकदम सुंदर ले। पुतहु जे ले। हाँ। कोई डिस्को हमें जाए किसी होट साड़ी पहन लिया ने जाओ, कते बेर अहाँके कहूँ लाज नहि होइया? साड़ी। क्या कहै कनिया पेरू न साड़ी। हाँ। तो कहियो साड़ी पहनने देखा? चल चलू पहिले। देखो देखो ये बुढ़िया कैसे कर रहा है। चल चल बुढ़िया हमरा कहै छै, अरे लाज शरम नहि होइ छै तोरा बुढ़िया कहै छै। देखो अब हम चल जाएगा। सुनो बहुत खेला बेला हो गया, हम जाते हैं, तू भी हमको पिज्जा हाउस नहीं ले जाएगा। ऐसा करो मेरा दहेज वाला पैसा दे दो, हम अपना घरे जाएगा। हाँ? दहेज वाला पैसा? सुन लेलक बाबू की? तोरा कहै छलियै एते नाटक नहि करै लए, आब तू दहक ओकरा दहेज वाला पाइ। कनिया दहेज वाला पैसा तऽ सब खर्चा कऽ देलियै। हाँ। बियाह में बोलेरो स्कॉर्पियो डीजे बुझलियै। ओ फादर इन लॉ जी, हाँ। वो आपका टेंशन है तहन मेरा टेंशन नहीं है। मेरा पैसा दे दो हम जाएगा, और न तो जेना जेना हम कहेगा तेना तेना होगा। कनिया 6 महीना से हाँ, तऽ घर में सुन, हाँ। खोराकी चलै छलै, हाँ। वएह दहेजे पैसा के ले तऽ कतौ से पैसा अयतै? हाँ देखो हमरे दहेज वाला पैसा से तू लोग का पेट में अन्न पानी जा रहा था की? हाँ, हाँ। चलो हमको पिज्जा खिलाओ, आ नहीं तो हमको पैसा दे दो आप, हम जाएगा। जहिया से यहाँ एलियै घर में हाँ। तहिया से वएह पाइ के ना खान पियन भऽ रहलै हँ। हाँ। तो पैसा दे दो ना आप, हम दूसरा शादी करेगा उधर जाके। एहन बात किया करै छियै यहाँ?